आनना छै, करचियो नहि आनना छै जे घूरो करब। सूरज भगवान उगा ना। आ जकर छाप तोरा पर पड़ै छै ना से सुंदर भए जाइ छै। भगवान जल्दी उगा। ये अरे वाह, अरे वाह कनिया, ये हाँ। रात में खुदी रोटी देली खाय ला, पेट झाड़े छै। लाने चाय जल्दी, कमजोरी से झाड़े जते तेज। एते को ई हतार करते। लिअ। अरे वाह। चाय लिअ। चानी के गिलास में अहाँके चाय लाबि देलियै जे गरमाइले रहबै। चानिए के चाय? हाँ। चोर सुनतो फेर डकैती हेतो घर में। हाँ, डकैत है छै, उ डकैत के तऽ हम गर्दने काटि देबै। बाप रे बाप, जना जना जाइ छै तेना तेना ठंडी के भगे न जाइ छै। ये इलायची देने छी चाय में, आदी देने छी, नीक लगैया? अरे वाह, कंठ सर्रा से छै कंठ। कंठ सर्रा? जी। वो बाबू, कंठ सर्रा के कहै छै? रात के ना खुदी रोटी आ बैगन चटनी देलिए। हम जे खेली 5टा रोटी कम से कम हेते हेते खा लेली। हमरा निराला पानि टा जाइ छै। यहाँ गो पेट झरी अहाँ के या। का? तो कहली अहाँ के कम खाओ तो खेली अहाँ भरि थारी। हमरा एक्चुअली बसिया खुदी रोटी नीक लगै छै, बुझलियै? ए। खू खू जाइत रहै छै, केहन रुखगर लगैत रहल जे आब हमरा पका देब। तऽ बसिया का के देब, बैगन के चटनी, सुआ पत्ता, ओहिमे लहसुन के पत्ता, कचका मरचा के पका के मोलि देबै। बाप रे। बहुते नीक लागै छै। नीके ने, एकटा खुदी रोटी खा लेबै कते दिना भूख नहि लगत। हम तऽ सब दिन खायब। हमर एकटा बात जानै छी? हमर पेट सबटा अजबारे ले रहै छी। और ये चाय? चाय तऽ रहे सब पी लेलियै हम, कनिए टा अहाँके दऽ देलियै। और पीबै से? बाप रे, लट्ठे जकाँ मुँह करै छै। तऽ पिए लागल तऽ पीउ ने, लट्ठा पट्टा करै छी। सुनू ने। की? अबरी दाबी से डबरा में गहूम नहि बुनबै। किया? चिकना छीट देने छी। तऽ चिकना छीट देने तऽ नहि बुनबै? नहि बुनबै। से किया करक अहाँके चिकना छिटेला से? अपने मन जे मन से करै छियै। हम कहलियै अथी बुनतियै गहूम। अरे वाह। लिअ, अहाँके जे जे मन लागै छै से करू, हम की करू? अबरी दाबी छै अपना तऽ ई ससुरारि में अबरी कया बुढ़वा कथी गाँव में बिया बदलना आबै। हमर बाबू, बाबा के? हाँ। हमर बाबा तऽ अहाँके कुछ नहि देत आ गहूम बिया के जे बदल लेतै? हम अपने ना पेट में खाइ छियै कि तोरो खाइ तहु खाइ छी। तऽ हम खाइ छी तकर मतलब की हमरे बाप सब चीज करत? अहाँके बाप के कहियो नहि लाबि देला। हमरा जान हमरा नहीं बाप के घर से अहाँके बाप कहियो लाबि देला? तऽ यहाँ तऽ हमरा नहि सोहाइत रहै की तब नहि दुनू प्राणी के बनेने खाइत रहै छी। तऽ नहि बनेने खाइए तऽ चलि जाउ ने। अरे वाह, सुनू ने। की कहू ने? आइ जे छै जाड़ा मौसम छै। अहाँ ई स्वेटर लेकिन जे जाड़ो ये नहि जाड़े छै, कनी जाड़ लागै छै, कनी ओहिमे सुनू ने, झापल छै। लाल रहिते जाड़ लेकिन आइ हमरा भात कनि अथी चोरठे आ कनि केला के कुर्थी के दालि मिला कऽ ओहिमे के आदि दए देबै आ एकटा मरचाइके तरुआ कए लेब आ ई अथी छै कोबी आलू के भूजि देब। दही आनिए। दही तऽ पोड़ऽ पड़तै, कहाँ छै दही? फेर जे झड़ै छै से। तऽ दही पोड़ि दै छी तऽ तुरन्ते जमि जेतै, एक एक घंटा मे जमि जेतै। आग पकड़ दए दिअ। हेतै, आगि पर के देबै तऽ जमि जेतै। तऽ हेतै तऽ जाइ छी हम भात पकबै जा लए। जा। जायब यौ? जाओ ना, जल्दी करू ने, भूख लगल छै। हेतै, जाइ छी भनसा करै। साबरी सलोनी मीठी मीठी बातें, इसमें न मेरा दिल खो गया है। नमस्कार रामलाल जी। नमस्कार। कतऽ रह जाओ? हम जीवन बीमा में काम करै छी, जीवन बीमा से आयल छियै। अपने के जीवन बीमा भेल छै? ओए, मोबाइल लेना हुआ तो हमर फोन आयल छै चौकी पर दलान में। हम मोबाइले ले लेल छी अहाँके, अहाँके जीवन बीमा करबै लेल छियै। आ, जीवन बीमा करबै लेल अंठा कहानिया जीवन बीमा करै छ बेटा। अहाँ कहियो जीवन बीमा करेने छियै? हम हाँ? करेना छै जीवन बीमा, हम अपना कन्या संग। कन्या संग जीवन बीमा करेने छियै? हाँ, हम जावा जीवे ता बाबू हमरा संग रहते, हम जावा जीवे ता बाबू हमरा संग रहते, हम ओकरा संग रहब तऽ भेलै ना। ओ कोन जीवन बीमा भेलै यौ? ओहिसँ की फायदा हैत अहाँके? अहाँके कोन जीवन बीमा छी यौ? हमर जीवन बीमा ई छियै जे आइ जे अहाँ जीवन बीमा खोलबै छियै, काल्हि के दिनमे जाकऽ कोनो दुर्घटना भए छै अहाँके, तऽ 10 लाख रुपया मिलत अहाँके। दस बोलाउ ने लाख? अपना कनियाके, कनिया बोलाउ। ये, ओए, एलै, ओए, 10 लाख टका देबे ला एलै ये। हाय, 10 लाख टका देतै? नमस्ते सर। नमस्ते। 10 लाख देबै अहाँ? जीवन बीमा खोलेबै तब ने देब 10 लाख टका। यदि कोनो दुर्घटना भए छै तब मिलै छै। हे, जीवन बीमा हम नहि करबै छी ओहन जीवन बीमा। जाओ जाओ हमरा घर से। एहन लोग कते एला गेलै, बोलू से अहाँ बैठा लेलियै ओकरा। ए, कोनो बात बुझाय जे कहाँ नया। हमरा 10 लाख टका नहि चाही। एहन लोग ठकबा कते अच्छा, एला एकटा गेलै। बात कहू तो, हाँ। अहाँके जड़ा महीना काम ताम नहि भेटैए? नहि भेटतै तऽ घुमे लए आयल छै हमरा अंगना मे। देखियौ हे, अंगना जेतै तऽ नहि हेतै। रामलाल के जे ठकै लए आबै छै, रामलाल के ठकि सकै छै। हमर कनिया बगैर परीक्षे दए कऽ पीएचडी पास करने छै। की ना कनिया या? हाँ। की ओकरा नहि ठका सकबै? इंग्लिश बाजल अहाँ का? ई ठकै वाला काम नहि छियै। नहि छै? नहि, ई जीवन के लागि सुरक्षा भेलै ई। हे, हमरा ओहि जीवन जीवन के सुरक्षा नहि चाही। जाउ जाउ हमर घर से। कतऽ से एलै हमरा घर में जीवन सुरक्षा बात के? बुझि लियौ ने कनि। कथी बात बुझबै? हम एहन जीवन बीमा नहि खोलबै के छै, हमरा जरूरत नहि छै। एकटा बात कहू तऽ? हाँ। कते गोटे खोलेलियै? बहुतो आदमी खोला चुकल छी, तऽ अहाँके नाम सुनलियै के जाइ छी रामलालो जी के बना देबै एकटा जीवन बीमा खोलबा देबै। खोलबै ला जीवन बीमा एलै, बड़ा जीवन पैसा बीमा दिअ वाला भेल। पैसा। पैसा दिअ पड़तै ने जीवन बीमा खोलबै तऽ? 1 टका नहि देबै हम, चरन्नी नहि देबै दाँत खोदै ला। पठाओ घर से, निकालू ओकरा। एहन सर ढेरी लागि गेलै जीवन बीमा खोलबै ला एलै हमरा अंगना। हमर गृह मंत्री छी, बुझलियै? हाँ। ई जे फैसला करै छै सएह होइ छै। जा। नहि खोलेबै तऽ? नहि खोलेबै, जाओ जा, अपन दोसर घर। बेर आबि यहाँ तऽ कहै जाओ ना, हमर पैसा टका वाला हेबै ना तब जा। दिअ तऽ नहि खोलेबै, जाइ छी दोसर आदमी के खोलाबै लए। हेतै, जाओ। व्यापार ओहिमे देने यौ। दै छै ने, दै छै ने, जीवन बीमा लिखल छै ने मे। कहू तऽ। हे चुप, फटा छी अहाँ। ककरो अंगना मे बैठा लै छै आ गप केला भीड़ जाइ छै। जीवन बीमा, जीवन बीमा। अहाँके जीवन बीमा नहि यऽ अहाँके संगमे? हम नहि छी अहाँके संग से कहू तऽ। बड़ा जीवन बीमा के लिए खोले ला। हाँ, खोला लेतियै तऽ अपना छोड़ा के बैग हेतियै ने कमती मे स्कूल जाइ ला। लबड़ा हमरा कन बैग हेतै? पैसा नहि छै हमरा जे कीन के लाबे बैग बेटा ला। लाइफ कहै छलै, लाइफ इंश्योरेंस। हाँ, लाइफ इंश्योरेंस मतलब हमर अहाँके लाइफ बनलै छै तऽ बोलो से हम कथी फल खा ले जेबै खाता। तऽ जाड़ा महीना कोनो काम भेटबे ने करै छै। बैग लए ले तऽ एकटा अंगने अंगने घुमल फिरै छै। केहन ने जेना हाकिम। हमरा तऽ कोइ नहि सोहाइए, ओहन तऽ कते लोक गेलै ये फटहा सब। तब चलू ने खाइ लए तऽ। कहलियै तब ने कहलियै चाय डाल पी की। हाँ, भने नहि कहलियै चाय पियै लए, ओहन सबके चाइयो ने देना चाही पियै लए। रामलाल के ठकै लए आबै छै। आ तऽ तहिने चीज ओकरा बैठा ले, हमरा तऽ बैठेबो नहि करती। मनुख छियै, दरवाजा पे एलै तऽ स्वागत करऽ पड़तै ने यार। नहि करै छै हम स्वागत। बात खेबै? हाँ, कर दिए। देखियौ, एना नहि एके बेर करियौ की। कथी? मनुख मानुख ले जाइ छै। मनुख ओकरा नाम हमर के कहि देने रहै? कहू तऽ, रामलाल कहै छलै। गाम में लोग कहने तऽ लोग कम चाह के नाम जी चिन्हे वाला। नाम लगे भोरे भोर बहिन कह लै छियै रामलाल लग नहि या। हाँ। लेकिन अपना आर का चट बैठा नहि देलियै। ये मुंह देखते देखते उ भाग गेलै, डर लागि गेलै ओकरा ये। अहाँ जे बजलियै, हाँ। गम लगे एकर कनिया बदमाश छै। हाँ, ये तै उ डरा के भागि गेल। नहि, लेकिन समा बहानी के रोल करै छी। कथी कहलियै ये? रोल कनियो के एहन बात कहबै रोल करै छै? जनी जात के घर वाला के मारे ले प्रतिबंध नहीं छै ने, बुझै छै? से से थाने रे। Sorry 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 sorry. Sorry. अरे चलू। चलू भात खा ले। हमरा जे छै हाँ। सारा मसाला देबे ना करब, कनी सोनगर लगैत रही। हे, चलू। चलू चलू। जीवन बीमा वाला कनिए कला और रही था तो भात खा लेता है ना। चलू।